जय सियाराम। अयोध्या के पावन धरती पर एखन हम सब छी। देखा दी ई हनुमानगढ़ी के एखन दर्शन अपने सबके करा रहल छी। आब चलि रहल छी हम सब प्रभु जी के पाहुन श्री राम के दर्शन लेल। यूट्यूब पर लाइव, यूट्यूब पर लाइव है। हाँ, चूँकि प्रभु पूरा दिन दुनिया के लेल प्रभु छथिन, लेकिन हमरा सबके लेल किछु छथि तऽ पाहुने छथि, जीजाजी मानै छियनि, तऽ गारि पढ़ैके अधिकार हमरे सबटा के आओर किनको नहि यऽ। आ ई सौभाग्य जे छै से सबके प्राप्ति नहि होइ छै। हमसब सबगोटा छी एखन। से बात छै। तऽ अयोध्या सन पावन धरती पर जे छै से आब हमसब पहुँच जा रहल छी। आगू देखिए तऽ रहल छी, लाइव चलै छै यूट्यूब पर, देख रहल छी, एखनो देख रहल छी। बाँकी आगू जे छै से कंस्ट्रक्शनके काज चलि रहल छै, रास्ताके चौड़ाकरण जाहिके दुआरे पूरा कि 2023 के तक समय देल गेल छै, जे मानि लिअ 2023 आइसँ शुरू भऽ गेलै, तऽ एहि दुआरे काज सब एखन निर्माण भऽ रहल छै। सब निर्माणाधीन अछि। हँ, सब निर्माणाधीन। एहि सब जगहके रौनक तऽ 2 सालके बाद जे छै से देखैवला भऽ जेतै, विश्व स्तरीय पर्यटन स्थल। हँ, जेना भारत के नम प्रथम जे छै मानि लिअ से बात छै। नहीं पाएगा नीचे का मुलाकात है। राम भरत मिलाप मार्ग चलबै, चलू पहिने ओतऽ, उम्हर चलू। नहि, एम्हर नहि। पहिले उम्हर चलू ने, घुमैत काल निकलि जायब। पहिले राम तखन ने लखन भरत शत्रुघ्न। भरत जी से पहिले प्रेम करियौ, तखने राम भेटता। तुम मम प्रिय भरत संभाई, और ककरो नाम नहि लेलखिन, से ने बुझै छियै। दशरथ महल जे प्रभु के जे जन्मस्थली छलनि यऽ दशरथ महल में, बस ओहिठमा या पहुँचलहुँ हन हमसब और अंदर जायब। चूँकि समय के अनुसार पटबंध भऽ गेल छै जगह पर, तऽ ताहि लेल जे छै से अन्दर जेबै। देखियौ, एखन चूँकि बड्ड भीड़ छै अन्दरमे, एखन हमसब एतेक दूरिएमे छी आओर ई हालत छै जगहके, तऽ अन्दाजा नहि कऽ सकै छियै जे अन्दरमे मानि लिअ दशरथ महल। अब इएहमे ने अन्दर चलऽके छै। बड़ा स्थान ए चक्रवर्ती महाराज दशरथ जी का राजमहल। कैची नहीं कर पाएंगे। चप्पल ले दो बाटे। की भेलै? की भेल? आब चल चल। अच्छा, मतलब आदमी तऽ अहू बाटे जाइ छै तऽ दशरथे। 12 बज रहे तऽ अब जल्दी कऽ जाओ। नया साल देखै छियै जोड़ा मे जोड़ा तऽ अपना सब लोग गुरु हथौड़ा। हाँ भाई। भगवान चोद भगवान सएह ने कहबै हमसब। सएह नहि छै बहिन तहिन दर्शन कराबऽ आयल छियऽ। की मनिका, भगवान के प्रभु के तऽ एनाही कहबै ने, बहन चोद कहाँ छ, बहिन तहिन कहाँ छ देखबऽ। अधिकार तऽ हमरा सबके अइ ने, आ अधिकार के तऽ पालन करबाक चाही। जे हमरा अहाँके रीति छै ताहिके तदनुसार गारि पढ़ैके जे अधिकार भेटल यऽ तकरा तऽ कमसँ कम नहि तऽ ओ अधिकार नहि है। अयोध्या यात्रा प्रभु के नगरी में लाइव दर्शन सबके बीच पूरा जे छै ने से कंस्ट्रक्शन के काज चलि रहल छै से एकदम धनुष अपना राम मंदिर, वाह, दूर से झलक धनुष के जे आबि रहल यऽ ने हो। लाइव कोन छी अमावा राम मंदिर? ब्रज भाषा अथी एतुका अवधि भाषा में लिखल छै अमावा राम मंदिर, यानी अपन अपना राम मंदिर। हिंदी में ओकरा करियौ तऽ अपना राम मंदिर, मैथिली में कह दियौ तऽ हमर राम जी के घर। मैथिली में तऽ सएह हेतै, हमर राम जी के घर, सिया जी के सासुर। ना ना बहुत सुंदर। राम रसोई अवधि भाषा में अमावा मतलब भेल अपन, ओकरा हिंदी में करियौ तऽ अपना राम मंदिर। हम अपना अपना मास्क लगा जतऽ टोक नहि भेल ततऽ तक चलैत चलू। हाँ ओ चल ई नहि छियै। आइ तऽ सब मंदिर मे बुझाइ एहिठमा दर्शन करैके लेल जे छै। नहि नहि, ई तऽ नहि छियै। नवका कॉरिडोर सब बनि रहल छै बड़का बड़का। यो तऽ एम्हर राखल गेल हेतै कतौ। चलू तऽ।